बाप रे बाप रे। हे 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 हे, रुकला हो। हे हे, बाप रे बाप रे बाप रे बाप रे आ बाप रे। ई जे भिखमंगा जकाँ हमरा 1-2 हजार रुपैआ देलहुँ हँ, ताहिसँ मार्केटिंग होइ छै? देखै छियै सबक सैक रुपैआ पैसा बहु के देने रहै छै, रानी बना के रखने छै, आ ई मनसा हमरा भिखमंगनी बना के रख। सुनू। की सुनू? की सुनू? 5 मार्च के हमरा बहिन के बियाह छी। तऽ 5 मार्च के है तऽ हमरा की कहै छी का? की कहै छी? मजदूर क्लास के जे होय है का बोइन बुत्ता, उएह में घर परिवार चला रहली हन का आय तऽ ओहि जब सबसँ नहि हैत। पहिले हमर बात सुनि लिअ स्थिरसँ। एखन तऽ हम 1000 2000 मे गुजारा कऽ लेब जेना तेना, ई मेला हम केनाहुओ बिता लेब, माघी पूर्णिमा। लेकिन 5 मार्च के जे हमरा बहिन के बियाह छी, हमरा 15 से 20 हजार के इंतजाम कऽ के देब अहाँ। बुझियौ बुझियौ, ई गरीब आदमी 15-20 हजार रुपया कतऽ से लेतै का? कतऽ से अनबै हमरा से नहि अथी कहू, आ ने आनि कऽ देब से कहू, आ नहि तऽ हम अपना नैहर चलि जायब, कहियो नहि आयब अहाँ लग। जा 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 जा, अहाँ तऽ गोस्सा गेलियै बिना मतलब के। गोस्सा आँय? गेलियै हम बिना रे मतलब। अहाँ जे कहलहुँ हम पूरा नहि केलहुँ हन आँय? करै छी तें छी, आ नहि तऽ हम नहि रहितहुँ। अच्छा सुनियौ, जखन अहाँ पाइ देबै तखन ने हम बहिन के बियाह में खर्चा करबै। बर के लगतै, कनिया के लगतै, कपड़ा लगतै, लत्ता लगतै, हमहूँ ने लहंगा पहिरबै। आ से तऽ शौक होइ है का, लेकिन हमर ओते आमदनी नहीं ने है, आमदनी नहीं है। सुनू, हमरा से सब नहीं कहू, आ हम से सब नहीं बुझै वाला छी। हमरा 5 मार्च के बहिन के बियाह छी। 1 तारीख तक अगर हमरा 15 से 20 हजार रुपया अहाँ हमरा कतौ से इंतजाम कऽ के नहीं देलहुँ तऽ हम अपन अहाँके तलाक दऽ बुझियौ बुझियौ, ई तऽ बहुत बड़का भारी बात कहि रहलै हन। आइ यदि 15-20 हजार रुपया व्यवस्था कऽ के नहि देबै तऽ बहु हमरा से तलाक कऽ लेतै आ हमरा छोड़ि कऽ चलि जेतै का। लेकिन एहन गोरकी बहुके हम जे है छोड़ि नहि सकै छी। एहि लए जहाँ से होतै तहाँ से इंतजाम कऽ लेबै, लेकिन हम बहुके छोड़ि नहि सकै छी का, बहुके छोड़ि नहि सकै छी। अच्छा चलू चलू, दुनू आदमी मार्केट घुमि लै छी। चलू कतऽ? बाप रे, देखै छियै दोसर के से बेटा के एकदम ठाट बाट में सूट बूट लगेने रहै छै, आ हमरा से नहीं लुंगी पर जेतै, तटीबा लुंगी पर। है तऽ की होतै? हमरा लोक देखत तऽ हंसत। तऽ यहाँ की मतलब है, फुल पैंट पहिर लियै? तऽ आय? तखने से अहाँके कहै छी जे पैंट शर्ट पहिर कऽ चलू जे एक रंग लागत। एक तऽ मुँहो ने भगवान जोड़ल सनक मुँह देलक अहाँके। अच्छा ठीक है, जाओ जाओ। आ जाओ, हम आबै छी। आ सुनि लिअ, 1 तारीख के हमरा पाइ चाही, चाहे अहाँके जतऽ से हुए, 1 तारीख के हमरा पाइ चाही, तहन तऽ हम रहब, आ नहि तऽ हम नैहर गेलहुँ तऽ पलटि कऽ नहि आयब। अच्छा ठीक है, कोनो न कोनो इंतजाम हम करै छी, लेकिन हमरा छोड़ कऽ नहीं जाब अहाँ। हँ ठीक छै, इंतजाम कऽ के राखब, हम अबै छी। ठीक है ठीक है, जाओ। बाप रे बाप, बहु कहलकै 15-20 हजार रुपया के इंतजाम करू तब तऽ रहब, नहीं तऽ नहीं रहब। माइये। आय, बोलो ना। आ तू जे ले गेलियै बियाह में ढोल ना, एतने टा के छै। हाँ से तऽ ठीके कहले, तनिके एगो किनेबे केले, घर पर में खरीदा गेलै। तऽ सुनू ने, एगो मंगलसूत्र बना दू ना हमरा। अच्छा अथी एतेक नहि अथी रहू, बुझली? हम कनि एकरा खसी के बोरा दिया आ दू दू गो बना देब, एगो से ने दू गो डबल डबल बना देब। आइए माय। आँय? तऽ साड़ियो खरीद देबा? साया साड़ी ब्लाउज खरीदबो, खाली साड़िए किया खरीद के देब? आ ओतबे नहि, आब जे पैसा उसा कनि अधिक से जे खसी रहतै, मोटगर टोटगर होतै ने, तऽ खसी बिके तऽ बढ़िआँ पैसा उसा देतै, तऽ मोन होतै हम पायलो बना देब अहाँके। आँय, सेहो कहिया? हँ, हमर माय कहै छलै, एते जे तोरा तिलक उलक देलियौ, एतना टा के ढोलना ले कहलहुँ, सब खा पी गेलौ तोर रुपैआ पैसा। अच्छा ओतेक नहि घबराउ, बुझली? हम सब कुछ खरीदब धीरे धीरे, बुझलियै? देखियौ, एक बार बेचले तऽ हम तीन गो ई बनबेलियै ने मंगलसूत्र, तीन। हाँ, तऽ अहाँ तऽ हमरा तीन लड़ी के, अहाँके दू लड़ी के बनवा देब आ ओहिमे बीच में ढोलना धऽ देब। माँ ये, झुमका लगा दे हमरा, झुमका ला लेबे के मन करे। अच्छा ठीक छै, लगा देब, शौख ओ पूरा कऽ देब की। हाँ। हाँ, आ जे जे सुनू, आ ई खसी के अहाँ ओरिया के खाली बान्हि बान्हि के खिया पिया के रखब आ देखैत रहब जे केम्हरो एखन चोरी चारी बहुत होइ छै, बुझलियै ने? तऽ नहीं। कनि नहीं। ध्यान से रखब। बाप रे माँ ये, चाना दिलाल छली 2 किलो, तब निंगटे वाला के रोज खिबै छी ना चाना, तब फोकगर है तब ना। हाँ, गुड़ चना पर ज्यादा फोकाइ छै, ताहि दुआरे कहली। माइके माइके खा गेलै ए ए। ये चोर गाना, चोर गाना उ निकाली। चोर लगेबे ने करै छै। चोरे के नहीं, आ खाली घुसिया रहै छै, घुसिया। माय दाय दे ना निकाली। गेहूं सब में चढ़तै। जा दियौ, जा दियौ, चढ़तै। हाँ, देखू, चढ़तै देखू, का। ढील देखू, ढील देखू। हाँ। माय गे, बड्ड कटैत रहैया कान, अहाँके छुट्टिए नहि मिलैत रहैया तऽ की कहियै। अब कथी करिए, हमरो तऽ कलौ भनसा करिते करिते माइये तऽ इहे टाइम हो जा। कहलियै देखै छियै माय खेत में कहाँ है का। अरे तोरी में आय, जै चीज के हमरा तलाश हैत ओ चीज तऽ मिल गेल। एह बाप रे बाप, इएह खस्सी के बेच के आ बहू के जे कान में के झुमका आ गला में के मंगलसूत्र हम जे बनवा देबै। चल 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 चल। अरे बाप रे बाप, चल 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 चल। तेते नहि सरबा सब रातिमे खुआ देलक पार्टीमे, हगा हगा भरबे है दिनमे। ई लगा 4 बार चलि एली होगे खातिर। छौड़ा सबके कहली छल कि दोस्त एते नहि खेबो, नहि खेबो, नहि पचे है। एते नहि मछली भात खिया देलक, हगा हगा भराबे है। बाप रे बाप, बाबू नहि मरिए ई खेबै। पर अरे तोरी बा, रे तोरी बा, ई की हम देखै छियै? अरे तोरी के ई ढोरबा खस्सी लेने भागल जा रहल है। ई खस्सी तऽ लगे चुनमुनिया काकी के है। बाप रे बाप, कहाँ लेने जाए? ई बात हम जाइ छी चुनमुनिया काकी के कहबै। चुनमुनिया काकी, चुनमुनिया काकी छी ये, ये चुनमुनिया काकी, ये चुनमुनिया काकी छी ये, ये चुनमुनिया काकी, ये जुलुम भऽ गेलै ये, ये कतऽ छी? बाप रे अलुआ, ये चुनमुनिया काकी, ये ये ये। पंथुआ का नाम भूल गेली। कल जुलुम भऽ गेलै ये। सुनू ना, ये जुलुम भऽ गेलै। कहली अहाँके खस्सी के देखली ढोरबा भैया लऽ जायत, ढोरबा भैया के लऽ जायत। अपन तऽ खस्सी चलबै छलियै। हाँ हाँ, ये केने गेलै केने? ए घर दिशा गेल हन। हाँ चलू ना ये माय, चलू ना ये। हाँ चलू ना ये। बुझबे कर छै केहन चोरबा है उ। ये माय, ये ना ये। बाप, देख लेलकै, देख लेलकै, कहीं पकड़ा गेलियै तऽ बड मारि मारत, बड मारि मारत। ये चलू ना ये माय ये। ये चलू, चलू ना ये। अबे काकी बे जा बे, अबे। बाप रे बाप, बाप रे। ए ए रुक लो हो, अबे देखा। ए ए बाप की हलवा, ए बाप के हलवा खस्सी है। पर पर ए ए ए मार सरवा चोरबा की। हमरा छोड़ दिया। अच्छा की देखिया केहन तोर खस्सी लऽ जाइ छला। बाप रे बाप, हमरा लिया। मारू मारू बदल खसवा के मारू। बनावेला मंगलसूत्र, बनावेला हमरा खरीद लिया मंगलसूत्र, बनावेला मंगलसूत्र बनावेला लिया। हमरा हमरा बहू कहलकै जे जहाँ से होतै तहाँ से 15-20 हजार रुपया के इंतजाम करू। आ हीरो तोरी हमरा बहिनी। कान में के सोना गढ़ावे के है, मंगलसूत्र गढ़ावे के है, हमरा बहन के बियाह में जा। धोछिया का रे धोछवा, तोरा हमरा खसी रहो। ए काकी, काम पे सरवा के के रखते? चोरी चकारी कर ले भर जिंदगी भर, जे साइड पे जाए साइड पे मार खाए। कोनो दोष नहीं है। ए जुर्माना लेने बिना एकरा छोड़ू नहीं। 10,000 रुपया के जुर्माना लिया एकरा। नहीं नहीं, हमरा ले। मार सरवा के। जा जा जा, हे हे, कथी जाइ छी? की करे जाइ छी? के चमचिकनी, चमचिकनी। बाप रे बाप, ये तोरे कारणवा चोरी के मार ई मोटकी मारबे खेलकौ गे। बाप रे बाप, ये तोरा बदल खतम गे, ये तोर चौका न थोड़ी छले तो गे। बाप रे बाप, ये जुआन का, ये जुआन का हा तो तो कुछ भी होतो। मारबो। बीमारी भ मारबो। सकता। हां सरवा चोरी कर तू आ घुन धरते हमरा, तोरा घुन लागल हो देह में। की भेल? आँय? अहे के कारण भेल यार का? आ कहलियै कि जेना हम तेना 15-20 हजार रुपया के व्यवस्था करू तब तऽ अहाँके बहु बनि कऽ हम रहबै घरमे आइरो नहि तलाक दऽ कऽ चलि जेबै। बाबू कहलियो चोरी करे ला तऽ दोसर कोनो उपाये नहि छै। अब मजदूर आदमी के जे है कमाई है 400 रुपया रोज, आइ तऽ एकाएक ओते रुपया कतऽ से लेतै? ए भौजी, अभी रुकू, एकरा एना नहीं छोड़ू। हमर बहू है दोषी, हमर बहू है दोषी। और पंचायती बैठ कऽ छुछुर निकल मुहिया कमाई ना में घूम धलो आ दूसरा के चोरी करबै भी। हाँ। ए काकी, पंचायत बैठाओ गांव में, लऽ चलू दुनू से आबो के। है कथी केलक या जे पंचायत बैसे? खस्सी चोरे ले काकी के। नहीं कोनो खसी आ फसी चोरेला। चाची, चाची, क्षमा चाहै छी। खसी है या मंगरुआ के हाथ में छै, मंगरुआ चोरेल। मारबा। मंगरुआ चोरेल के। ए केहन जबरदस्त मौगी है। चाची, चाची, हमरा बहू के बात नहीं मन में लगाओ, हम माफी मांगै छी, जे गलती भेलै से भेलै, ई पंचायत में बात नहीं लऽ जाओ। नहीं नहीं, हम पंचायती बैठावे माइये, हम नहीं छोड़ले तो पंचायती बैठावे। अहाँ कथी ला डरै छी यौ? हे मारबै। समाज के लोग सुन जेते, हमर क्रेडिट जे है माटी में मिल जाए, बुझली? इज्जतदार खानदान के लोग छी, लेकिन बहु खातिर इज्जत घटा लेली हम, बुझली? हम मंगना छुत बनावे ला रखने छली खसिया के चोरा के, ताम बेचे के बहू के झुमका लागी। ताहि दुआरे ई बात एते पर खत्म कऽ दियौ, गोर लगै छी। बहु खातिर हम अपन इज्जत घटा लेली चाची, एहन कोनो बात नहीं है। ई चोरी वाला धंधा बुझियौ आइ तक बाप जनम में नहीं खेल। आइ केली ना? हाँ, कऽ तऽ लेली। भऽ गेल, आइ केली। ताहि दुआरे गलती मानै छी। ना ना, हंसा गेल मजे, ढोरबा चोरबा छै। हाँ खस्सी चोरी केलकै, आब हे भऽ गेल। ई बात नहीं कहबै, अहाँ शपथ है कऽ गाँव घर में केकरो नहीं कहबै। हमरा खबर हमर शपथ कौन आ खाने से? तऽ पर पंचायत में हमरा बेइज्जती भऽ जायत। चल गे चल, लिपस्टिक लगा के जे बाजार में घूमैत रहै छै का, तोरा कारण हम बेइज्जती भेली हन। हाँ। देखा, आइ तक पूरा गाँव में कोई ढेकार नहीं मारि सकै छल हमरा। बाल के साइत लिअ। आइ चलू, आब जतबे आनब ने ततबे मे दुनू गोटे रहब। हाँ, आज दिन के बाद जे हमरा जान छिले के कोशिश नहीं करिहा, जे कमा के देबो ओतने में एडजस्ट करिहा। चल। हाँ चल। देखलियै सब्सक्राइबर बाबू, कते बड़का जे है अपराध भऽ गेलै हमरा से। बहू के शौक पूरा करे खातिर जे हम खस्सी चोरा के लऽ ले दोसरा आदमी के, बुझलियै? आ एकर शौक पूरा करे दुआरे एहन काज भूलो के नहीं करब। रे शौक है तऽ खस्सी पोसू, माल बकरी पोसू आ बहू के शौक पूरा करियौ कि चोरा कऽ। आ नहीं तऽ जतबे रहे ततबे पैर पसारी। ताहि दुआरे जे हम काज केलहुँ हन से काज अपने से भूल के नहीं करब, बुझली? बहुत बड़ा अपराध है।